माँ दुर्गा के काफी भव्य मूर्ति और काफी पैघ मूर्ति छै। देखियौ, सुपर एकदम। ई हैंडमेड आइसक्रीम, आइसक्रीम बनबै छै हाथे से। देखियौ, ओवरलोड कऽ देलकै यौ। वाह, देखियौ ने कते आदमी छै बैसल। 47 सब टांगल है। एही में दुर्लभ कश्यप बने छोटका छोरा सब। समस्त मिथिलावासी के हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटा के अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलांचल व्लॉग्स पर। और अखन हम जा रहल छी जगतपुर, मतलब सौराठ मिठौली के बाद जगतपुर छै। ओतऽ चैती दुर्गा खूब बढ़िआँ से होइ छै। हम कहलियै किया नहि अहूँ सबके देखायल जाय। चलू, आब सीधा ओतहि लऽ चलै छी मेलामे आ देखबै छी जे की केना व्यवस्था छै। चलल जाय तऽ। जय हो। चलू, पहुँच गेलहुँ हेँ जगतपुर। तऽ लाइटिंग देख सकै छियै, लाइट कते बढ़िआँ लगेने छथि रोड पर। अहाँके हम लाइटिंग देखबैते लऽ जाइ छी। देखियौ, काफी सुंदर लाइटिंग छै। ई मेन रोड है, सौराठ से मिठौली होइत, जगतपुर होइत मधुबनी जाइ छै। मतलब सौराठ से मधुबनी रोड जे छै से रोड छै। देखियौ, कते सुंदर सजायल छै। असगरे छी तऽ एके हाथ से कैमरा पकड़ने छी, एक हाथ से बाइक चला रहल छी। सामने हुआ देखा गेल मेला, खूब सारा लाइट जे ओतहि लऽ चलब सीधा हम अहाँ सबके। सामने अहाँके जगतपुर हम पहुँच गेलहुँ हैं। सामने एतै से एंट्री छै, अंदरो लऽ चलै छी। भीड़ बहुत बेसी छै, साँझ के समय छै। पहिले सीधा लऽ चलै छी अहाँ सबके मंदिर पर। काफी सुंदर लागि रहल छै डेकोरेशन, देख सकै छियै सजावट। सीधा अंदर लऽ प्रोग्राम चलि रहल छै उम्हर, सबटा देखायब। पहिले भगवती के दर्शन कराबी मैया के, तकर बाद कोनो बात। मने ये देखियौ, जय माता दी के। देख सकै छियै भगवती के मंदिर। आगू लऽ चलै छी। भीड़ बहुत बेसी छै, भीड़ चीरऽ पड़तै। बस अहाँके छै। भगवती के दर्शन करा देलहुँ हँ। सामने देखा गेल है मंदिर के डेकोरेशन, एकदम जबरदस्त सजावट, काफी सुंदर छै। कहीं और आगू। अभी अभी भक्त आए हैं। सामने दर्शन उपरांत गुप्तदान महाकल्याण में 21 रुपया के अपना सहयोग राशि दिए हैं। मंदिर देखियौ, कते सुंदर बहुत लागि बहुत रहल छै। धन्यवाद उन सभी भक्त के चारू लिए। तरफ डेकोरेशन। आप लोग स्पेशल परमिशन मिथिलांचल ब्लॉग्स के जे अंदर से दर्शन ताहि दुआरे संभव है। देखियौ, महादेव पार्वती और माँ दुर्गा के काफी भव्य मूर्ति और काफी पैघ मूर्ति छै। डेकोरेशन के तो जोड़ा नहीं है सजावट के। और अहाँके गणेश जी, हाँ। गणेश जी, लक्ष्मी जी, माँ दुर्गा। अंदर ओना आबऽ नहि देल जाइ छै, लेकिन स्पेशल परमिशन भेटल है मिथिलांचल ब्लॉग्स दुआरे, अहाँ सबके बड़े प्यार दुआरे। चलू, बाहर निकलि जाइ छियै, कियाकि लोक सबके दर्शन भीड़ खूब छै, कियाकि साँझ के समय छै। साँझ देखो या लोक सब आयल छै। लाइटिंग देखियौ, सुपर एकदम। इम्हर चंदा वगैरह जे होइ छै कलेक्शन ले अलग काउंटर बना देल गेल छै लोक के सहूलियत। भीड़ अहाँके देखायत और हम आगू कोशिश करै छी कवर करैके। स्टेज प्रोग्राम सेहो चलि रहल छै। देखियौ, स्टेज प्रोग्राम चलि रहल छै। आई मार देबो, आई मार देबो तोरा हम। कहू तो हंसब हैं? घरवैया के नहीं माने नहीं आ नहिरा के पुछारी। आई छोड़बो नहीं तोरा आई हम। हम जाइ छियौ, नैहर जाइ छियौ। हम अपन भैया के कहले जे पिछला बेर तुरबेने रहियो, तहिना तुरबा देबो। झूला वाला सेंटर में अहाँ सबके लऽ एलहुँ। इम्हर झूला के छै प्रचलन एकदम। हैया देखियौ, छोटका धिया पुता वाला। एकरा तऽ हम उमकै वाला झूला कहै छियै। एहिमे भरि पेट उमकि सकै छी अहाँ, जते कूदे के से कूदि सकै छी। देखियौ, खूब प्रचलन में छै। छोटका बच्चा सब उमकि रहल है इहोमे। मार रे फ्लिप एकटा देखियौ शाबाश। ई बच्चा सबके झूला हवे देखियौ हाथे चला रहल छथिन। डीजलो के पैसा बचा लेलखिन बाबा, घोड़ा पर पैसा देलहुँ ओ पाइ बचा लेलखिन। ई राम झूला कहियो लक्ष्मण झूला कहियो, राम झूला लक्ष्मण झूला जे कहियो से इम्हर छै। और ई ब्रेक डांस, ब्रेक डांस ब्रेक डांस छै। ई राम झूला ई तऽ हमरा बच्चा मे आउ ए मौत के कुआं छै। बच्चा सबके कूदै वाला झूला। ले जाके बच्चा सबके मतलब देख सकै छियै फुल एन्जॉयमेंट धिया पुताके। ए शाबाश। नाव वाला झूला भऽ गेल एतऽ। एतबे झूला छै एतऽ। एतौ भीड़ बहुत बेसी छै। ओवरलोड कऽ देलकै यौ। बाहर देखियौ ने कते आदमी छै बैसल, भरि भरि कऽ आदमी, ओवरलोडेड आदमी पूरा भरि गेलै यार। चला चला, झूला झूला तो सब बौआ। आइया धिया पुता सबके झूला देखियौ यार, धिया पुता सबके झूला। ई हैंडमेड आइसक्रीम, आइसक्रीम बनबै छै हाथे से बनेबै ओकरा तहन ने देखबै। हम खेबै नहि, लेकिन हम डाइट पर छियै। हैंडमेड आइसक्रीम अपन हाथ से बनबै छथिन ई सब, देख सकै छियै। कै रुपये यौ? 10 रुपये है, 5 रुपया ने रे घरारी बिकवा दियौ अहाँ सब। हैया मेवाड़, ई तऽ सब ठाम भेट जायत। गर्मी में कचरी झिल्ली के सेहो दऽ देबै ने? तऽ सबके अथी छै, झिल्ली बड़ी कचरी सब बहुते छै। चलू ने तऽ हम तऽ छियै तैयार। हैया भेलपूरी। 38 साल भऽ गेल मेलाके। हैया मेवाड़ वाला सब छथि इम्हर। भेलपूरी, मुंबई फेमस भेलपूरी। और अहिना कऽ कऽ ई अहाँके महिला मंडली के भऽ गेल मेकअप तेकअप के सामान, कान तान मुका ने लेबै, कान तान मुका ई सामान छै। इएह छै मीना बाजार यौ। हैं मीना बाजार छै। ठीक की छै मीना मीना बाजार हैया। एहिमे देखै छियै लेडीज सब अनेरे हुल माइल केने रहती, चूड़ी तूड़ी, धिया पुता खेलौना, अनेरे हुल माइल, झगड़ा, अनेरे हल्ला। ई लेडीज सबके आदत होइ छै सब घरके। देखियौ हैया इम्हरो अहाँके एहिमे धिया पुता के सामान सबके, बंदूक सब, एक नहि नहि कोनो दिक्कत नहि छै, AK-47 सब टांगल है। एहिमे दुर्लभ कश्यप बनैया छोटका छोरा सब। तऽ इएह बंदूक सब 200 250। अरे क्या हाल है? 200 250 ग्राम एहिमे हीरो भऽ जाइ छै। सब ठाम पाइ छापे लग गेल। और अहाँके इहो AK-47 वाला दुकान बुझा रहल है। ई तऽ बुझा रहल है जे थोक में डील कऽ रहल है गुंडा सब वाला। चूड़ी पायल तायल। लग में जेबै तऽ महिला सब मारबो करत, तऽ दूरे से बना लै छै। ई मीना बाजार अहाँके पूरा भऽ गेल। इम्हरो छै, इम्हरो छै। आब इएह अहाँ खाली बीच में छै कोन भगवती के का पूजा तूजा वाला चुनरी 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 वगैरह हैं। मुँह कान ठके वाला सब। ढिलही ककवा सेहो छै, तऽ वएह ढिलही ककवा सेहो छै। ओहि जमाना वाला। हैया डराडोर तराडोर सेहो यौ, सबटा जोगाड़ छै। नाक मुका थक में। हैया अहाँके एम्हर चूड़ी सब वाला हैया। कनि आओर बाहर लऽ चलब, सेहो देखायब। धिया पुता के बैट बॉल सेहो खेलाय वाला, मंगलसूत्र सेहो छै। आरो चोरी व्यवस्था हैया, फुदनमा बच्चा सबके पहिरे वाला यौ, चूड़ी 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 टिकली बिंदी सब। फेर ऊपर भऽ गेल, फेर ऊपर। ठीक छै, मंदिर हैया देखा रहल है चारू कात अहाँ सबके। आ भीड़ छै करकरा के लेकिन जगतपुर में। अब देखियौ, ई एकटा बैलून वाला जे छथि, बुलबा दियौ। बाबा, किछो पुछबै नहि, खाली वीडियो बनेबै। बाबा हैया करै छथिन। देखियौ, धिया पुता इएह इएह लऽ कऽ ठकि जाइ छथिन, धिया पुता के ठकि दै छथिन। अपना सब दिस गुटखा तऽ सब ठाम बिकाइ छै। ई दुर्भाग्य छै बिहार यूपी के, सब ठाम गुटखा बिकेबे करै छै। भीड़ हैया देखियौ तऽ वाह, जबरदस्त छै। पर अहाँके चश्मा सेहो अइ, 200 250 ग्राम वाला ठड़ा देबै चश्मा। मिठाई के दुकान, छोला भटूरा, सब ठाम भीड़ छै। मिठाई भरि भरि कऽ, गाजा, लड्डू, बालूशाही, रसगुल्ला, लिट्टी, समोसा, बम, इएह सब चीज अहाँके एम्हर भेट जायत। एम्हर चंद्रकला, गुलाब जामुन, लड्डू वगैरह भऽ रहल छै। मिठाई एम्हर छोला भटूरा बना रहल छै, एम्हर जिलेबी बनि रहल छै। मेलाके आनंद छै ई सब। आइसक्रीम, स्वास्तिक आइसक्रीम, बालाजी तऽ बिंदिये बेच रहल छथि। जकरा जेना भऽ रहल छै, किछु ने किछु बेच रहल है। अपन बिजनेस वाला आदमी सब भूजा बना रहल छथि। मिठाई देखो, चाउमीन दुनू हाथ देख रहल छियै ने पूरा। हम कते हरा बजे भऽ पेला संभव से हम घुमा देलहुँ। तऽ फल वगैरह ई सब सेहो। हमर भूजाके दुकान है सब। और देखियौ, कचरी, फोफी, झिल्ली, चॉप, हमरो वएह छै। पूरा लाइने ओहि सब चीजके छै, कचरी, झिल्ली, मुरही, चॉप। गरम गरम बनै छै आ खाउ। रहल छै ने, तो वएह सब बनि रहल छै, फोफी, चॉप वगैरह। इम्हरो है, लेकिन लाइने ओहि चीजके छै। चाउमीनोके बड़ चलती रहै छै मेलामे। इम्हर अहाँके भूजा वगैरह भेट जायत शायद। हमरा तऽ हम पूरा मेलाके अहाँके टूर करा देलहुँ। आब बाहर निकलि जाइ छियै, एतऽसँ एग्जिट छै सामनेसँ। तऽ वीडियो अगर नीक लागल हुए तऽ शेयर कऽ देबै आगू बेसीसँ बेसी। एग्जिट कऽ दै छियै आब। सबटा पूरा अन्दर देखा देलहुँ हम अहाँ सबके।